मंगला रे, रे मंगला। हाँ बाबू। अरे बरसात के टाइम रहे, बैठारी कहलिए कि जे मुर्गे छै से जो बना दऽ। मुर्गा लेला ना बाबू? हाँ। लेकिन मुर्गा तो अपना घर में कोई नहीं खाए, मना है ना मुर्गा। अरे अलगे बना ना, घर नहीं जा देबै। देखिए दलाने पर बना के खेबै, कनिया कई तो मसाला हमरा डर पीस लगै देतै। है। एक बेर देखला हा छल माय के भूत धऽ लेने छलै जे देवता उखड़ि गेल छलै, अपना देह पर चलि आयल छलै माय के देह पर। अरे नहीं एतै, बरसात के टाइम कहलकै छै। जे मुर्गा घर में नहीं आबे के चाही, नहीं खाए के चाही, तैयो तू जबरदस्ती लऽ एलह। ठीक है तू लेल हा तऽ आबऽ, हम धो के बना दै छी अपन खाइ। बना बना। आबऽ न तऽ आब। कते हाकन हो? आँय? कते लेल हा हम? 2 किलो छै। 2 किलो है? हाँ, भए जेतै। भरि घर भऽ जेतै। हाँ। ई तऽ 4 दिन तक खेबा तैयो ने शॉर्ट होते हो। हाँ, 3 तऽ आदमी छियै। कते? मैं नानिये गाँव चलि गेल है। अपना 3 गोरे छियै, 2 प्राणी तू एगो हमे। हाँ हाँ। भए जेतै ने? भऽ जेतै, लेकिन 2-3 दिन तक खाइत रहियै। ठीक है, ला ई पानी के फेंक दिया उधर की। हाँ ला फेंक दै छियौ। हम धो बना दै छियै। अरे की भेलै? ए, कनिया की भेलै? हम की जाने गेलै हो की भेलै? रुक तऽ देखे दे तऽ। देखी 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 देखी। ये की भेल ये? बाप रे। अरे पूछी ने की भेलै रे? ये की किया भेल? एना करै छै? तू हमरा पूछे छे? हाँ, घर में मुर्गा आन के रखले हन। है तऽ हम थोड़ी लेले मुर्गा। के ललको? बाबू हमर लेलको हँ। बाबू ललको? ओए हे, हम तोरा नहि। जिंदा नहि छोड़बो। हम नहि लेलियौ। जिंदा बाबू के केला मारै छी, हे? हे। जिंदा नहि छोड़बो। जे ससुर लगतो बाबू के केला मारै छी। हम मार देबो। हां, एकरा हे, छोड़ देबै, ससुर हे, लग। हमरा हे, ससुर लग, ससुर के केला मारै छी। ओए, के छै हमर ससुर? के छै हमर ससुर? अरे ई हमर बाबू भेलै तऽ ई ससुर नहि भेलै कनिया तोहर। की भेल अहाँके? ए, हमरा कनिया को तऽ मार देबो। बाप रे बाप, फांसी मार लगा के देलकै मार हमरा। देबो। ए, मार देलकै। तोरा बार बार चेताबै छियौ, तोरा बार बार चेताबै छियौ जे घर में मुर्गा नहीं आने ला। तू मुर्गा खेमे? तू घर में मुर्गा आनमे? आ? गे तऽ खाय के मुर्गा मोन लेलकै तऽ भेलै। तूहू खेबी, हमहूँ खेबै, बाबूओ खेतै। ए, तू बच बड़ घर में सबके भूज देबो। गे तोहर सबके से भूज छियौ देबो हम, हम। तू हमरा तू किया मारै छै? तू हमरा खाने से रे, कथी के से रे? आ? ए, तऽ हम जे ससुर छी तऽ हमरा मारै कथी छै, से करी? पर हाथ उठाबै छै। हाँ? हाँ, ओकरे मारू। छोड़ दियो, छोड़ दियो, हमरा सामने में हमरा छोड़ा के मारिए। हे हे हे, छोड़ दियो, छोड़ दियो। बच्चा बाबू। मार देबो। अरे की भेलै से? बुझाय पगला गेला रे, एकरा पागल पगला खाना गेलै। मार देबो। एकरा पागल खाना लो तू। मार देबो। भूत लागल छौ एकरा। जखनी से मुर्गा ले लेले तखनी से ये ना करे हक। तोरा सबके बार बार कहै छियौ घर में मुर्गा नहीं आने ले, लेकिन तू सब हमर इज्जत नहीं रखै छै, हमर इज्जत नहीं रखै छै। सबके भूज देबो, सबके भूज देबो, तहस नहस कर देबो घर में। जिंदा नहीं छोड़बो। अच्छा आइ भरि। सरकार छोड़ आइ। दियौ। जिंदा के नहीं छियै छोड़बो। यहाँ पहिले बकारा अच्छा, देबै छियै। तब ना बुझबै के छियै नहीं जिंदा छियै। नहीं छोड़बो। के छियै? हमरा है घर में, हमरा है घर में मान सम्मान नहीं मिलैया। तोरा सबके जखन जे मन होइ छौ से तू सब करै छै। हाँ? बाजू ना के छियै यहाँ अपने? हम के छियै? बकारा देबै तब तू ना। हमरा नहीं पहचाने छी? नहीं। नहीं पहचाने छी? नहीं। हम एहि घर के देवी देवता छियै, कुल देवी छियै हम एहि घर के। अच्छा गोसाई छियै घर के? हाँ। जय हो गोसाई देवता, जय हो तू देवता हमर पिता। अपमान करै छै तू सब। तऽ हमर गमछा छोड़ू ने। गमछा नहीं, एहि घर में एकटा नहीं बचि पेबी, एकटा नहीं जिंदा तऽ की रहबी। करियै, बाबू। फेंक दियौ ओकरा। तोरा तऽ पहिले जब तोरा ना बार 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 हम जब तोरा बार बार चेताबै छियौ, एहिसँ पहिलियो बेर हम आयल रहियौ और तोरा चेतावनी दऽ के गेल रहियौ जे घर में मुर्गा मछली नहीं बनै के छै। आँय, जब तू जानै छीही जे हमर कुलदेवी एहि सबसँ क्रोधित भऽ जाइ छै, तू जानि बुझि कऽ हमर अपमान करै छी, ताहि दुआरे हम दुनिया से ककरो नहि छोड़बो। हमरा से जे गलती भऽ गेलै सरकार, नहि छोड़बो। हमरा से जे गलती भऽ गेलै हमरा क्षमा कऽ दिअ। आइ के आइंदा बाद दोबारा हमरा से नहि गलती आनबै। नहि होतै। हम दोबारा नहि कहलियै आनबै। बाबू के तैयो जबरदस्ती लऽ एलै। बाबू के पता छलै कि हमर देवता पितर हे, गोसाई के कल जोड़ै छी, आब दोबारा नहि आनबै। घर के आइ दिन देवता से पितर आइ गोसा दिन जाइ। से करबो। ई फेंक दिए बना के खा सुने लिअ। ना। घर से फेंक। फेंकबा फेंक दिए। कथी घर से फेंक। रुपैआ लागल छै। केकरो दऽ दे। रुपैआ लागल रुपैआ छौ। लागल छै। तोरा जान प्यारा छौ बाबू। या रुपैआ? जल्दी फेंक फेंक। दिए। बाबू। आ जाइ छियै। मिला। जल्दी ई फेंक। केकरो दऽ दिहा, पाइ लऽ लिहा केकरो से, जा। जल्दी जाइ फेंक। छियै। जा जा जा। जल्दी केसो फेंक। सब पड़ि गेलै। लऽ जा बाबू लऽ। चल। लऽ जा देखा छूटि गेलै। उठू ना, उठू। केना नुआ बतर केना केने छी, कका सबके ढकू ने। की भऽ गेल रहै हमरा? की भऽ गेल रहै अहाँके? कुछो नहि पता चलल? एते चीज भऽ गेलै तैयो नहि पता चलल? हम किछु नहि जानलियै। अरे बाबू घरमे मुर्गा लऽ एलै, बुझलियै? अहाँ तऽ जानबे करै छी कि हमर कुल देवी देवता जे है, जबे मुर्गा घरमे बन है तऽ खिसिया जाइ है। कहियो बाबूके देह पर, कहियो हमरा देह पर, कहियो मायके देह पर। आइ बुझियौ बड़ भाग से अहाँके देह पर चलि एलै। आ बाबूके कते दिन मना केलियै जे मुर्गा नहि लाबा घरमे, आ तैयो मुर्गा लऽ आबै है। आइ दिन से अपना सब मुर्गा खेनाइ छोड़ि दियौ। ना, एकदम छोड़ि देबै। ऐसे मुर्गा उर्गा घरमे नहि एतै। जैसे देवी देवता नाराज रहथिन हुनका हम कथी लए करबै की? सही कहै छी। हँ। सुनू कर ने। जोड़ै छियै, हे देवी देवता क्षमा करियै, एहिके बाद हम सब नहि खेबै मुर्गा।